हे कने हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कने हँसियौ न सजनी गुलाब कहैया। कथी कथी फुराइत रहे ने। कतऽ जाइ छै भाय? अबै छी कनिका दोस्त लग से। अरे खाली दोसे लऽ जाइ छै, अपनो कोनो करऽ के सोच रखने छै कि दोसे के साथ घुमऽ के? काम है, बिना काम के हम थोड़ा जाइ छी कतौ। काम है जा तबे दियौ जाइ ना, छी। अहूँ तऽ बात कहने अछि, जाउ। अरे लगले अभी है, फेर हमहूँ सब जाइ छियौ बहरा। चलि एतै ने। हाँ। चलू। चलू। कहाँ एले अभी तक ला दोस्त? कहै छल जल्दी चलि एबै। ओए, अपने कतेक कंफ्यूज में छियै। ना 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 दोस्त, केला बोलेलियै? कतऽ लेट लागि गेल? ए कनी खेत चलि गेल छली बाबू जने। दौ की कहू दोस्त, हम अपने छियै कंफ्यूज में बस। कथी भेल ग? ए कथी भेलै? हाँ। दूटा लड़की है। ए उ गर्लफ्रेंड? हाँ, दूगो गर्लफ्रेंड है। हाँ, से आ तऽ हाँ। दुनू हमरा चाहे है। कंफ्यूज में छी केकरा पसंद करी आ नहीं करी से। तऽ हम एहिमे कथी सहयोग करि सकै छियै? अहाँ अपन कोनो फार्मूला लगाउ ने। तऽ आब ओना फार्मूला लड़की पर तऽ हमरा नहि लागत, लेकिन जेबै नहि आमने सामने जे भेट घाट होतै ने तब दिमाग में कुछ आइडिया एतै। अहाँ तऽ देखनहु नहि छी, चलू अहाँके ओतहि भेटा उहे जायत। तऽ। हाँ, चलू। कहाँ एल अभी तक? कैले बोले के एते सबेरे था नहीं है, कोन काम छै नहीं छै एकरा जरूरी। हाय। चलि एलियै? हेलो। हेलो, के छियै? ई हमर दोस्त है। ए, हम रूपचंद एकर दोस्त। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। कहलकै हम नहीं भेटल छी ने, तऽ कहलियै चल भेटा देबो। अरे जा, अहाँ एते सबेरे कल हमरा बोला लिया? एकरे भेटबै खातिर। कैला? ये हम नहीं कहियो ने देखने देखने। छली नहीं, तो कहले दोस्त के दोस्ती नहीं होए वाला के कनी देख लीती, भेंट घाट कर लीती। ओ, वो अच्छे वाला बात है, कोई बात। तऽ घरे माय सब केना है? माय सब बहुत बढ़िया है, लेकिन एकटा बात है बाबू। कथी? माय कहै छलै कि तू कहिया शादी करबी, आ मायके हमरो क्या के राखने छी अहाँ खातिर, और माय कहै तू भैंसी जकाँ भयल जाइ छी। अहाँ चिंता नहि करू, हम जल्दी बियाह करब तऽ। नहीं दोस्त, वो मोटाईपन पर देख के कह देने होते हाँ, कोनो। कहै छै कि जवान भऽ प्यार से, जायब। प्यार से माय बाप कह देत रहे। कहि दैया। मात्र हम भैया से परमिशन ल लेबै, हाँ। तकर बाद में बुझियौ हमर भैया भौजी राजी, हाँ। तऽ क्या करेगा पाजी। सच? हाँ। कते दिन में एबै तऽ हमरा लग? काल्हि अबै छी भेटै ला फेनो। फेर? हाँ। हते। हम उहे अनुसार से देखैली कि हमर दोस्त के कते दिन कुमारे रखबै घरे। तऽ कोई बात नहीं। हाँ। हते तब जाइ छी, बाय। हेते बाय। हेते बाय। बाय बाय, अच्छा से जाइब। ए तऽ नीके से जाइ छी। कहिया लऽ जेतै बियाह करि के पता नहि। टुनकी वाला एबो नहि केलक, कभी कभी कॉल के अबै छै, एबो नहि केलक। हाय। हाय। केना छी? बड़ नीक छी। तऽ एना केना झटक के बजै हाय छी? दोस्त। हाँ, ई के है? ई हमर दोस्त है। आ कथी ला बजलियै ग? भेटै ला तऽ कथी ला बजबै? मम्मी पिताइ छलै ग। हे दोस्त, बैठू ना, आराम से बात करू ना। तऽ अहाँके मम्मी ओनाहिते पिताइ यऽ। छौक लागल रहे भेंट करे के। एना केना झटक के बात करै छी? प्यार से बात करू ना। जानू केना तो हम अहाँ से प्यार करै छी ने। बड़ छौक लागल तऽ बियाह केला ने करै छी ग? कनी दिन रुकू ने, उहे जोगाड़ में तऽ हम लागल छियै। हाँ यौ, बुझै छी कहिया से जोगाड़ में लागल छी से। आब की कहियै दोस्त एकरा हम? हे ए, ओना तऽ कनी झड़प भऽ जाइ, टेंशन नहि लू दोस्त, ओहि लागी आ प्यार रही तेकरे ला झड़प होहे। कैला बजौली से कहू न। कैला बजलिए? ई हमर दोस्त अहाँके नहि देखने छल ने, तऽ उहे देखे के लागी लऽ के आयल। दोस्त के लऽ के घर देखियो करे ला आबै छी ग? हम नहि छी पसंद अहाँके? पसंद छी दोस्त, कहने छलै नहि देखने छी। नहि पसंद छी तऽ कहि दू नहि पसंद छी। नहि नहि, ओना नहि खिसियाउ ने, हम नहि देखने छलियै अहाँके की, तऽ कहलियै दोस्तीनी से गप सरका भऽ जेतै, हमरो बोलचाल करऽमे कनि ठीक रहै। देख लेलियै दोस्त, तऽ चलू, एकर मम्मी फेर बजतै। बसतै ने, अहाँ बैठल रहू, हम जाइ छी। अहाँके तऽ कोनो कामे धंधा नहि है, जब ने तभी बजा लैत रहै है। सुनू ने, एगो चीज भूलि गेलियै। कथी? अहाँ तऽ भूलि जाइत रहै छी। I love you Raja. I love you too. Bye bye जानू। बाय। देखलियै दोस्त, अरे भले कते झगड़े लड़े, लेकिन लास्ट में अहाँके कते माया के लगा। दोस्त, अहाँ तऽ ठीके कहै छी। हाँ। आब दुनू तऽ देखलियै, आ हाँ। दुनू में से कोन बढ़िया लागल? दुनू में से कोन बढ़िया नहीं दोसिया? हाँ। दोस्त, कतऽ खो गेल छियै? नहि, याद करै छली कनि। लेकिन दोस्त, एकटा चीज कहू? कथी? फर्स्ट वाली के। हाँ। ओकर आँखि तऽ बड़ सुन्दर यऽ। सुन्दर तऽ यऽ। आ ठोर रसगुल्ला जेना रस टपकैत रहे तेहन छल। लेकिन एकटा चीज दोस्त, ओकर देह नहि तेना कनि बेसी मोटगर टटगर बुझाइ छल। अहाँ जेना अगर ओकर बियाह जे होत आ साड़ी जे पेनहत तऽ अनमन अहाँके मायके बराबर लागत। तब दोस्त ओकरा दिया ओकरा दोस्त आँ? कतऽ खो गेलियै? नहि दोस्त, एगो चीज मालूम है, ओकर बॉडी तऽ पूरा एकदम सीलिंग लगैया। हाँ। लेकिन मुँह पूरा नटिन लगैया। यदि अहाँ संगे ओकर बियाह जे भऽ गेल, हाँ। तऽ अहाँ भौजी के दिन राति झोंटा पकड़ि कऽ झगड़ा करत। तऽ आब की करियै? अहाँ आब तऽ कोनो उपाय तऽ लगाओ। से तऽ आब की करबै, ओकरो देख लिअ सब चीज बढ़िए है, एकरो थोड़ा नंगटीनी छाल अहाँके तऽ शुरूमे झझरग, लेकिन लास्टमे प्यार केलक। ओ बात है। तऽ हमरो ठीक है, लेकिन ठीक है, कोनो उपाय लगबऽ पड़तै दोस्त। दोस्त हाँ। चलू कतहु कनि घूम फिर करै छियै आ चलते चलते दुनूके वर्णन करै छी दिमागमे। हाँ, जे डिसाइड होइ से अहाँके हम बताइए देब। होते जल्दी मत बतायब। हाँ चलू। दोस्त दिमाग लागल कि ना अभी तो हम केकरा रखिए नहीं रखिए से? हाँ दोस्त, देखै छियै ओ पंडीजी, पंडीजी से कोनो आइडिया लागू पड़तै। ओना तऽ हमरा एखनी आइडिया नहि आयल कोनो। पंडीजी से आइडिया लगबऽ पड़तै। पंडीजी सब आइडिया लगा देतै। चलू ना। लेने आउ ने, कते खाल लागल अहाँके? पंडीजी, पंडीजी प्रणाम। ए आनंद रह, आनंद रह, खूब मस्त रह। केना है कुशल मंगल? सब ठीक छै, तोरा सबके केना छ? ए हमरा दोस्त के एकटा समस्या है पंडीजी। समस्या? हाँ। केहन समस्या बुआ? तो की कहू पंडीजी, हमरा दू दू टा गर्लफ्रेंड है, दुनू हमरा चाहे आ हम केकरा जरे बियाह करिए केकरा नहीं रखिए ते में कंफ्यूज छी हम। ए ई समस्या है तोरा? हाँ। हाथ देखिया, गर्लफ्रेंड के नाम कथी है? एगो के है बिजली। हाँ। आ एगो के ठसकी। बिजली आ ठसकी। हाँ। तोहर हाथ देखिया। हमरा नहीं आबै सब कुछ। आवन तो हाथ दुनू में से। हाँ। तोरा नसीब में एकोटा नहीं। तो हमरा नसीब में नहीं है। दुनू लड़की एकरा नसीब में है। हैं? है पंडीजी एना केला बजै छियै? अरे हम बिल्कुल सत्य बात कहि रहल छियै, तोरा सबके विश्वास करो पंडीजी पर। ई हमर दोस्त है, एना झगड़ा नहीं लगाओ अहाँ पंडीजी। हमरा पंडीजी पे विश्वास नहीं होइया। हमरा पर विश्वास नहीं छ? नहीं। त जाना चल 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 चलू, ई पंडीजी सब जाना झूठ तू आ बजै जाना रहै। तोहर काम। धौआ हाँ ठका वाला। पंडीजी कान झूठ बजे है, लबड़ा लुच्चा सब कहाँ के पंडीजी पे भरोसा नहीं है तो किया एलो पंडीजी ला? दोस्त अहाँ टेंशन नहीं लिअ, घरे जाओ, भैया भौजी के ओकरा दुनू के फोटो देखाओ, बुझलियै? तकर बाद ने भैया भौजी पसंद करती ना, है ना, तो वही अनुसार से हमहूँ डिस्कस कर देबै, हेतै ने? होते ठीक है। पंडीजी झूठ कहलकै या कि साँच कहलकै ग? बुझाइए पंडीजी साँचे कहलकै ग। अरे हम तऽ बियाह करबै ने, लेकिन दुनूके गर्लफ्रेंड बना कऽ आइस मस्त करे ला होते ने। कथी सोचऽ लगली दोस्त? नहीं दोस्त, उहे कहली केना के डिसाइड करबे ना, तो ओहो चलबऽ पड़तै ने गपशप। चलू। खस्सी मौसला आबै ने बना के दू खाइ ले कि हाथ पैर काटि के दियो बना के? कते नीक सजमनि के बनैते तऽ ओ खाइमे मजा अयतै। बड़ी देखे के हमरा आगि लागि यार एगो गप करे के चलता दुनू से। कथी कर हमरा से? दुनू से। ए कहू ना तऽ। तब कथी कही, हम टेंशन में छियै। टेंशन में कैले छियै? तो भैया के कहिए कि ले कहिए, हम अपने डर लगे। तऽ भौजिए के कही ना। कथी? सुनियो तो कथी कही? मारबा तऽ नहीं ना? नहीं मारते, हम छी ने, कहू ना। देखो हमरा पास दूटा गर्लफ्रेंड छै। तऽ कथी भेल, तू टेंशन कैले छियै? हाँ टेंशन में एहि ले टेंशन में छियै, आब दुनू में से केकरा से करी से कंफ्यूज में छियै। सबसँ पहिले तोरा गलती है, दू दू टा तू लव करै छै। दाइ जोरन से सीटी मारे। तऽ जाउ ना। हेतै। तोरा जिंदगी जियऽ के हो, जकरा से तोरा मन माने हो तकरा से तू शादी कऽ ले, हमर सबके कोनो दिक्कत नहीं। जो तोरे पर डिसीजन हो, जे करबे से सही रहते। जो तो मोटकी के लाओ कि नंगटीनी के लाओ? की देखियो देखियो ठसकी गे माय गे। देखियो दू दूटा से। टुनकी वाला के फोन कऽ के बजाओ तऽ अहाँ जल्दी बजाओ। ताहि दुआरे सर दुआरे हेलो? एक दिन से खेपने बियाह करे ले। हेलो दोस्त, हाँ आउ ने, ठसकी जे जे भेटल छल ने ओहि दिना तहि जाउ ने। ए अबै छियै, आओ जल्दी आओ जल्दी आओ। अभी बजाओ जल्दी। अभी। टुनकी वाला के देखबै छै। दोस्त के ला फोन कऽ के हमरा ओहि ठाम पर बोलबे, इहो तऽ समस्ये दे है। कथी भेल दोस्त? अरे सारा दुआ सुन ई कथी करे यार? सुन तू के छोड़ी से करे छागा लाज नहीं करती है आय के कहला? केना हमरा धोखा देली तू? धोखा का देलिए? तो उ वीडियो केना एलेगा रूपचंद के मोबाइल में? अहाँ के मोबाइल में केना आयल वीडियो? तू तू को प्यार करे छे एनिया हमरा पित लड़ रहा। आब भऽ गेलै, छोड़ि दियौ ना। ते दुआरे तू एते दिन से हमरा वेटिंग में रखने छले के कोन पसंद हेतै कोन नहीं से बियाह करब हम। कथी रे सारा दुआ, हम कपड़ा छियै आय? के कहला कपड़ा छियै? हे छोड़ि दियौ। जा तू से छोड़ि दियौ हमर दोस्त है कथी और हम थूड़ दू अहाँ से नीक तऽ रूपचन है। रूपचन कहू तऽ हमरा से लव करब। हां तऽ कैला ने तब तऽ गजदारी है। दोस्त, गजदारी नहि, उ तऽ पंडित जी के भविष्यवाणी यऽ। आँय? सुन लो, आब भविष्यवाणी। हम अहाँ से लव नहीं करै छी, हम रूपचन से लव करै छी। हाँ, तब की कर दिन के टाइम मात्र दू ना, हम इज्जत पर चले बियाह कर दे। जो ना तू से हे हे छोड़ दी, छोड़ दी। हे बाप रे बाप, दोस्त या उठू। चलू। बीच में हाथ झगड़ा लगलिए। जाओ। कोई नहीं लगल, चलू, लगल। चलू। हेते बाय दोस्त। चलू। हम लोग दिमाग के हलते से एकरा चल गेलिए। हम जो हम जाइ छी मटकिए ल जाइ छी, मटकिए ते बियाह करबै। देखली बिजली, अहाँ अपना आँखि से तऽ देखली। आ एहन दोस्त पर केना के होते विश्वास कहू तऽ? केकरो कोनो लड़की के जीवन बर्बाद करनाइ हैं? हम नहीं सोचना चलिए हमहूँ रूपचन नहीं हमरा छलियै हम साथ तऽ। एना कह देते यो। आइ तो ओकरा हम बाऊ अरे बियाह हमरे माय दोस्त है बियाह तऽ कना कथी छी हम ओना बेटा सोचतै मेरे पुट्टा। केकरो जीवन के लेल सारा अन्याय वाला बात भऽ गेलै तऽ। रोसा रूपचन हाँ बुझाइयो घर बिगाड़ते। की करू नहीं करू, कुछो नहीं पूरा है हमरा। आय कथी करै छियै? दोस्त, बिजली बोले लगा अहाँके। अरे फिर फुटा फुटा कसबो हमरा साथ एना करे के चला। कथी है? आय हमरा कथी करा पीछे ले जा, हमरा रहते दोसर में फंस गेली। हाँ, नहीं चिंता करब, वही से बियाह करब। आब तऽ तू करबो करबी तऽ नहीं करबो। जब तू अखने हमरा एना एना कर रहल छी तऽ अगाड़ी दिन में बियाह शादी करबी तऽ की करबी तू? नहीं कथी करबे। नहीं करे के, निकाल खींच जो, हमरा तोर मुंह देखे के नहीं। निकल ना, जे रास्ता तक गेली ते रास्ता तक जो। छोड़ दियौ ना दोस्त, कैला टेंशन लै छी? ई तऽ पंडित जी के भविष्यवाणी है दोस्त। पंडित जी के भविष्यवाणी है, सब तऽ अहाँके किरदानी है। किरदानी में कथी भविष्यवाणी करबै अहाँ सब? किरदानी भविष्यवाणी या चौथी बानी करते चलू। ई हमर दोस्त जी से बोझे चलू। आइ के बाद ना तू अपन थोपड़ा हमरा सामने में नहीं लाके, ना तो बेटा तोरा ठीक नहीं होतो। हे, रह दियौ, रह दियौ। बेटा एहिके मतलब तोहर पटारी बन गेलै। हाँ बिजली? चल बाय दोस्त। सरजी चले तो सब छोड़ के भाग गेल। हम की करू, हमर जवानी नहीं तऽ कंफ्यूजने में कटि जाए।